बाप रे, ये कनिया ये सुखले ने सुखात ये। मैडम चलू, अहाँके देखबै छी हमरा गाममे कते बड़का ओते दिन से सुखबै छै, भाव कहै छै। बाप रे बाप, गन मारे। रामलाल भैया, ठीक छ? Okay. Okay. Oh, hello, look. Wow, so beautiful house. ये छोरी। Let's go, let's go. तऽ एहन ई की देखलियै? एहन एहन बहुत देखेबो, चल हमरा गाम घुमू। ये छोरी। भैया छियै, मेम छियै, बाहर से आयल Oh, छियै। hello, listen to me. हम घुमबै ले आयल छियै भैया, What is- घुमबै ले। What this? हाँ। Listen to me. What this? किस? अरे हमरा कहै छै किस ले लो। No. हाँ। What this? एकरा ले कहै छी ई तोरी साग के सुखौत। What do you mean सुखौत? मैडम, छै की जे ई सुखौत होइ छै, हमरा आरके खेत में जे होइ छै ने, तऽ तोड़ि के जलाबै छै ओकरा कहै छै सुखौत। सगना रे, विदेशिया कनिया के लिए रे। सुखौत। आई सी और न मोहर टका चले जाए आई सी ने। No. No. What do you mean I see? I see मतलब ओतऽ N C I C. हाँ, पैसा पैसा। Oh. हाँ। ए बाप रे, बड़ी नीक कनिया छै रे, इंग्लिशे में बजै छै रे। हम एकरा ट्रांसलेट करै छियै भैया, हमरा ट्रांसलेट। आर के नसीब में कहिया एहन कनिया कनिया हेतै? देब। ई कनिया दे देबी हमरा दे दो। कनियो बदला बदली होइ छै भैया, दऽ कथी दिए? What nonsense. Sensing? Sensing? ई कहै छथिन कनिया बदला बदली करबी, कनिया बदला बदली। Exchange offer, exchange offer. Shut up. Shut up. What your name? हाँ? What your name? की कहै छै रे? हो, तोहर ना, तोहर नाम, what is your name? Name. हमार नाम रामलाल, ई जे रामलाल। कारपेंटर। रामलाल। हाँ हाँ। रामलाल, एकरा गांव घर घूमबै छी। हाँ, Nice आइ पूरा name. घुमलियै भैया। Nice name. Your name, nice name. Nice. Ramlal. ना। सुंदर सुंदर नाम। हाँ, हमर नाम ठीके सुंदर छै। अरे पाँच टोल में के नहीं जाने छै हमर नाम। मैडम बैठनी ना, बैठनी बैठनी। Sit. Thank you. Thank you माना? धन्यवाद तू। Listen to me. Please, one cup tea. Tea? Yes. रे। हाँ। यार छोड़ी, कपटी आदमी छो रे। हाँ भैया, तू कथी बजै छ अनसन? टी मतलब चाय, चाय भैया, चाय। ए चाय। हाँ, वन कनिया कप। गाम चल गेल छै, चाय हमरा नहीं जे बनाल। यही खेबी बरू नून में मोल के दिया। एकर जे मैडम छै, बीबी, वाइफ, गाँव गाँव बाहर। गाम चल गेल छै हमर बीबी, वाइफ, वाइफ ल, वाइफ ल। भैया बढ़िया जहाज है। वाइफ ल, वाइफ ल। बस बसे जगह में लीजिए। बाप रे, फकना रे। हाँ भैया। टका पैसा देलको बियाह में की? अब भैया नहीं, लव मैरिज बियाह के लिए, लव मैरिज। Love marriage? हाँ भैया। बाप रे ई बाप। आयल छलै बुलक भैया घूमै ले, बुलक इएह टाइम में पटा लेलियै भैया। हमरा लव करा देना फकना रे। कहक ना। कते पढ़ल लिखल छै तोहर रे कनिया रे? बहुत पढ़ल लिखल छै भैया, हम खुद नहीं पूछलियै आइ तक। What is कते पढ़ल लिखल? What do you mean? ई ई पूछि रहल छथिन अहाँ कते पढ़ल लिखल छियै। Oh, हाँ। it's a H A. Yes, medical line. Medical. Hmm. Doctor, doctor भैया। डॉक्टर। बाप रे, हमरा छाती में दुखाई छै, चाचा दे ना। अखन अखन भैया, अखन थोड़े अथी और लगे आयल छै भैया। What is? तबियत खराब भैया के। हमरा छाती में चोट लगल छै मैडम, तो डॉक्टर, you doctor तो यू इलाज। ओहो। अठिना दुखाइ छै, कट कट उठैत रहै छै। Oh my God. My fraud कहै छै रे। नहीं भैया। हाँ। ओ my God मतलब भगवान, हे भगवान। भगवान ठीक करते तो बाप के हुड़िया डॉक्टरी पढ़ ली तू। What do you mean, हुड़िया? बढ़िया बात छै, अहाँ नहीं बुझबे हमरा आरके भाषा में। अहाँके धन्यवाद, ठीक कऽ देबै अहाँ। Oh, thank you so much. Welcome. बक, खाली thank you so much, welcome एना का छुप देलियै, कहै छी doctor. Yes, I am doctor. Doctor देख रहा, ठीक कर Any ना। doubt? डॉट हमरा नहीं छै रे, देखा दे घर में छै कि नहीं। कथी भैया? कहै छी डॉट मांगे छै। डॉट? No. दवाई हमर लिख रे। नहीं हमर सुना ना भैया, डॉट मतलब की भेलै से बुझक ना पहिले। अथी तोरा I am doctor. Dot मतलब भेलै तोरा कोनो चीज के शक नहीं करक, शक नहीं। यस। ओ तऽ शक करै छै, इलाज केहन दिया डांड मैडम जा। ओके, I check you. भऽ गेल इलाज। एवरीथिंग राइट। इलाज के दो चेक No. के पेमेंट कर दो, हमरा के बैंक में खाता छै, चेक देबे एकरा। अरे तोरा जे छाती के एना एना करै छै ओकरा चेक करल जाइ छै भैया। चेक। Yes. बाप रे, छुबै जे छै से कते नीक लगै छै रे। भैया हमर कनिया छियै। ओ hello, listen to me, you my bodyguard, okay? हाँ हाँ। बॉडीगार्ड फिल्म देखै छै रे। हाँ। हाँ हाँ। बुझलक भैया? एवरीथिंग परफेक्ट। हार हार नॉर्मल नॉर्मल। आ हार नहीं ने टूटिंग। नो। नो कहै छै हार नहीं टूटलो। नहीं ठीक छ। आ दिल से चोट लागी। ओह ये तो दुखाइए, ये तो, ये तो, अरे वाह, आ ये तो, ये तो छूले से ठीक है ना भैया? Good doctor. Okay. Everything perfect, normal normal report. Normal करी कहे रे। नॉर्मल तू ठीक छ भैया, नॉर्मल रिपोर्ट मतलब तू बढ़िया छ। हम एक बेर thank you कह दै छी। कह दे। Thank you, thank you. Welcome. Welcome. हाँ तोरा स्वागत छ, तू thank you कहलक, तोरा स्वागत। ए स्वागत रे, एकटा अपना फोटो खींच देता। Welcome welcome. Hello. कदी हेलो कहै छै रे? Don't touch me, okay? कनी दूर रहक से कहै छ। एतऽ ठीक छ? एते दूरो ने भैया, एतो से बात कर, एते दूर ने। Don't. आपको बाबू का नाम क्या है? What do you mean? आपका father name? Oh, my father name. हाँ। धर्मनाथ। धर्मनाथ? यस। हट। धर्मनाथ हो तो कहिया चलि गेल राघम? My father name Dharmanath. हाँ तो धर्मनाथ विदेशो में धर्मनाथ चलि गेल रे। भैया सब जगह नाम जेते न हो, नाम एक जगह थोड़े रहे छै। I am, I am, I am और करी खबरी? रामलाल। I am Ramlal. आ तोरा चाय नहीं पिया सकलियो तकर लागी क्षमा प्रार्थी। अब दोसर दिन हमार कनिया एती तब तोरा चाय पिएबो। Welcome. आज चाय नहीं पिया पाया, इसका बीबी दूसरा दिन आएगा ना तो बोला चाय पिलाएंगे। आज उस दिन welcome, स्वागतम। It's okay. आ भात दो खिएबो, No problem. भात, भात खिएबो, गुंद्रुक के अचार खिएबो। रे फेकना रे। की भैया? हमरा एकटा बात पर शक है। की? ये अपना बाबू के नाम धर्मराज कहे जे रे, धर्मनाथ। तो जे बाप के नाम रहते से न कहता भैया तोरा? Yes, my father name Dharmanath. और फादर नेम धर्मनाथ तो दादा के नेम? फगनी। फगनी। यस। आब तोरा हम भेटेबो रोगनी। हाँ गे? विदेश में ई धर्मनाथ आ फोगनी नाम है छे। ई फरड आदमी सबके हाफ पेंट लगा ले छी, जैकेट लगा ले छी, केस खोल ले छी आ की कहै छै हम विदेशी। आ what is घर? जनकपुर। जनकपुर। आ what is your name? Janakpur वाली। जनकपुर वाली आ जनकपुर हाउस गे हमरा घर पछुआर में जनकपुर। आ तोरा का एने एने छड़ी से छौड़ा पटिया का हीरो पानी देखले, हीरो पानी। भैया सुना ना। एनिया what is your name? The Dharmnath. ई सबटा लोकल नाम छै धर्मनाथ। ई नौटंकी करे ले छी। भैया सुना ना। नौटंकी करेला। ई कतौ के नहीं चले, सुन। नौटंकी करे ले छी। तू सुना ना, ई कहल के हमरा अपना गाम घुमा दे, जे जेना पूछते त इंग्लिश में कहिए, तू अपने नहीं बुझलक भैया। ठकी करे लाबै छै ना, हम ठकी नहीं करेला। करबे। नहीं नहीं, हम नहीं करबे। कतऽ के छोड़ी तू बात? सुबह बात बात। जनकपुर के चले, अगर नाम चले जनकपुर वाली। आ तब कहै छै धर्मनाथ। एहि बाजू लफुआ पानी नहीं कर। पाई कोने रहे जे ना ना करा देबी ते 200 रुपया देबो, ते एकरा द्वारा एकरा भरि दिन पाछू चलिए भैया। ई ठक पानी धंधा छोड़ के कमबै खोड़बै ला पाछू लाग जे बढ़िया से जीवन चलतै। ठक फुसियाई छोड़ी सब पाछू नहीं लाग, भाग भाग नहीं जा, हम नहि भाग। जाइ छियै भैया, करबै मेहनत। भाग। ठकवा सने तन ठकवा ठकिनिया से ना ठकै लाबै छै लोकके। I am Dharmnath, very good. दू चारिटा इंग्लिश बाजि लै छै, आबै छै लोकके ठकै लए। पीठीके चमड़ा नहि तोड़ि देलियौ तऽ फाड़ि कऽ दिलकन।